मैडम जी, हमरा अहाँ कैला मारै छी? आँय, माय मरि जाइ है तऽ बाप बियाह कऽ लै है, आ बाप मरि जाइ है तऽ माय बियाह कऽ लै है। आँय, हमर एहिमे कोन गलती है? क्या? हाँ। अरे तू बेवकूफ है क्या? ना। भाई तो मत लो। सवेर सवेर के खैनी जे है से हमरा दिहे। हाँ। दुनू गोरा। हाँ। ई कहै के है। नहीं, केकरो कहता तू रे कहिए। की कहै छै, खैनी के देखै छी ने, खाइ छी ने, बुझलै? तऽ मैडम तेहन नशेली है, ओकरा नशा के काटे दुआरे खैनी के नशा हम करै छी, बुझलै कि नहि? हमरो उहे बात है। ले तू खा ले। ठीक। ककरो कहिए नहि। ठीक ठीक। ठीक हो ना? ठीक हो तो। खा ले छियै। केकरो कहिए ना। हाँ, ककरो नहि कहिए। बेल। चल ना रे, बाप रे, मर्डर तो पूरा टॉप के है रे। ककरो कहिए तऽ नहि खाली। हमरा बियाह भऽ जेतै मैडम। चल ना, हाँ। चल। आराम से पहले ना वो वाला बात। हाँ, अपना मोने में रखिया। Morning madam ji. Very good morning बच्चे लोग। गुड मॉर्निंग के कहे बोर्लिंग आ लिपस्टिक। मैं तू नहीं जो तू तो बैठना। ए निजो रे। अरे बैठना। सारी समझ में ना। हाँ हाँ हाँ, बैठ। हम सुन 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 ना। हाँ। हाँ हाँ हाँ, मैडम बैठो। है लड़का। यहाँ पर बैठो। है लड़का, तुम्हारा बहुत कंप्लेन आता है। तुम स्कूल में भी जाते हो तो ऐसे ही बच्चे सबके साथ तुम छेड़खानी करते हो। बैठो चुपचाप। मैं- बैठो। चुप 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 चुप, हाँ, चुप चुप तऽ भऽ गेलियै, लेकिन मैडम के बात के तऽ बुझि गेलियै। ओकरा छोड़ि दै छियै आ भुतबा के चेक दै छियै। है लड़का, तुम क्या कर रहा है? छोड़ो उसको। अहीं तऽ कहलियै मैडम चुपचाप, अहीं तऽ कहलियै मैडम कि चुपचाप, ताहि दुआरे चुप भऽ गेलियै आ अहाँके नहि चपलियै। अरे भुतबे के तुमको चेक हम देलियै। वो तुमको बोले हैं मुंह बंद करके स्कूल में बैठने के लिए जगह पे बहू कहीं का। भुतबा एतऽ सर। नहीं, हम हम पहले नहीं, एक बार हम नहीं, हाँ। मैडम तर बैठो। मैडम जी, हम आप लोग बैठेंगे। नहि नहि, हमे तऽ बेल। सुनैमे आयल हन जे छमकी कोचिंग सेंटर खुलले हन आ केहन सुन्दर छमक छै, लोग पढ़बै लए एले हन। ये की कहू, हमरा तऽ मोन होइए जे हमहूँ जाकऽ पढ़ी। अरे अपने तऽ पढ़ब से पढ़ब आ नहि पढ़ब तऽ पोता बेटाके तऽ पढ़ा सकबै ने। ठीक छै। ये छमकी मैडम छी, good evening madam. Thank you. हमरा एहिठमा बैठल दिअ। ई छोड़त भाइ, एहि तू सब हट हट, एहिठमा से हट, एहिठमा से हट, एहिठमा से हट। हम एहिठमा बैठम। हम की कहै छियै, मैडम के संगे बैठ के एहिठमा। अरे बाबा, ये क्या कर रहे हो? ए बाबा। हाँ। ये क्या कर रहे हैं आप? हे, फिर हमरा बाबा कहै छै, हम तऽ अहाँके देख कऽ पढ़ै बोले लए सुनिए ना, बोले वो दोनों बच्चा जो है मेरा पुराना स्टूडेंट है हमरो और आप सब जो उनको पुराना भगा है क्यों ये है? ठीक नहीं किए, साइड किए हो। ई सुनिए ना। हाँ। अरे आप किसका गार्जियन है? आपका कौन सा हे, बच्चा हम है? अपने विद्यार्थी पढ़ै लए एलियै। क्या? पढ़ै लए एलियै हन, ताहि दुआरे हम अहाँके जे बगल मे जे बैठ कर रहब ने, ए मैडम, अहाँके जे बगल मे बैठ कर रहब, कम से कम अहाँके जे देखबो करब, पढ़बो करब, नहि बुझै छियै अहाँ? अरे आपका उम्र अभी है छे बुढ़ारी में लाजो न लागे, भैंसी चरबै लागे तऽ से नहि होती। ए चुप ने रह, चुप ने रह बौआ। एहन सुन्दर, एहन सुन्दर छमक छलो छमकी मैडम भैंसी पढ़बै के छै। घड़ी धोला टांग में बान्हला उड़ित उड़ित करैत रहे। है, है, मैडम के देख कऽ अखन तऽ हमरो जवानी आबि गेलै हन। हम एहिठमा पढ़ै लए तें एलियै हन। अरे ई बाबा, छोड़ा सब क्या? हमरा तऽ तू सब चुप ने रह, कनि चुप ने रह। मैडम, हमर हमर नाम लिख लिअ ने, हमहूँ पढ़बै। ऐ बाबा, सुनिए पहले। हाँ हाँ। अरे आपका उम्र पढ़ने का नहीं है, आपका उम्र है गाय बकरी चराने का। आपका उम्र है कंधा पर कोदारी लेके खेती खेती को आरी कोना कामने का बनाने का। आपका उम्र है कंधे में कोदारी ले। ऐ बच्चे लोग, तुम लोग बैठो ना। अरे बैठो ना, बैठो ना। अपना सब जे रास्ता में विचार लियै हाँ। हैं जे मैडम के बगल में हम बैठब। अरे लड़का, हाँ। से बात सुना दे रहा क्या तुम लोग को? बाबा कतऽ दूर से आबि के आ हमरा सीट लऽ लेलको हन। हाँ। देखी ने की करै छी हमरो एखन। सीट पर ऐ, बैठल हो कौन? चुप वाला लड़का, तुम जो है मैडम से बहुत कहै छियै। बदमाश है रे। चल। काका, मैडम के कहबो हम हमारा सीट पर। अरे लड़का, बैठो ना, तुम दोनों बैठो ना। हम मैडम, मैडम जी, हम यहाँ पर आ, तुम बैठे। यहाँ बैठे कहाँ आ रहे हो? हमर सीट छलै एतऽ। हाँ। आ ई जे है कर बैठ गेलहुँ हँ। और मैडम जी के ना कही। हाँ सीट हम, हाँ हम सीट। ए, मैडम जी, हम हिनका हमको भी लग में सीट दीजिए। बैठब, हम हिनका लग में पढ़ब, हम हिनका से पढ़ी ले एलहुँ हन। नाम कहिया लिखेले आई नया आदमी के भी देखिए बैठा आए लड़का लोग, पूरा बैठा ले। तुम लोग पढ़ने आया कि ड्रामा करना है? बैठो। मैडम जी, हम मारेंगे कहिया क्या? नाम लिखलिए हन स्कूल में, आ हमरा पीछे कह देलक। ए, तऽ हम तऽ तोरा सबसे हमरा बुझाइ पुरान की। विद्यार्थी छी ने। मैडम के कहूँ तऽ चक्कर फुसला तऽ नहीं लेलकै। हमरो बुझा गेल कोनो चक्कर तऽ नहीं आए? चले है। आए लड़का लोग, तुम लोग क्या हाल है? बैठो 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 तुम। तभी से हम बोलते हैं, चलो तुम लोग सुनाने देना। प्रणाम मैडम, प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। ई हमर बालक है, केहन पढ़ाई लिखाई करे है? पढ़ाई लिखाई करे है, नहीं करे है? हाँ, सो तो हम जानते हैं। बैठिए ना, बैठिए ना उधर। बोले अब बहुत अच्छा बच्चा आपका पढ़ता है। हम बोलते हैं इंग्लिश, वो बोलता है इंग्लिश। और लाइफ में आपका तो नाम रोशन करेंगे ही। और आपका बच्चा इतना तेज है, इतना तेज है कि पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर जरूर है कि बन के ही रहेंगे। हाँ। अच्छा, पढ़ने में तेज है ये? बहुत तेज है। आगे प्रोग्रेस करेगा नहीं करेगा? बहुत की हम बोलते हैं ना 100% आपका बच्चे पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर तो बनेंगे ही और 100% आगे बढ़ेंगे। परसेंट की कॉपी है। मैडम जे है, हाँ। एने है ना? हाँ, एहने है मैडम। बाप रे, पेट फुल्ली है। हाँ, मैडम देख से मारना पड़ते ना। नहीं बात करते दिखाई देख की कोई। मैडम ए, देखियौ ना अहाँ जकाँ लागे है ना। अरे बहुदा, मेरा वैसा पेट फूला हुआ है रे, इसको तो पैर भी टेढ़ा है, मेरा कहाँ पैर टेढ़ा है? सही है ना मैडम जी? तुम लोग को पढ़ाई लिखा पे ध्यान नहीं और दूसरे का फिगर बनाने में हमरा आगे छुट्टी रहती दऽ हो। दिअ ने छुट्टी। अरे कल तो छुट्टी लिया था, तो तुम छुट्टी लेके क्या करेगा? हमर माय मरि गेल। मैं मर गया? हाँ। अरे परसों तुम बोला कि मेरा माँ मर गया, कल तुम बोला कि मेरा पापा मर गया मैडम। मैडम हम जायब घर, छुट्टी दऽ दिअ हमरा। अरे छुट्टी क्या चीज का चाहिए? परसों तो छुट्टी दिया था, कुछ दिन पहले भी छुट्टी दिया था तुमको, बोला कि मेरा माँ मर गया तो उसमें हम छुट्टी दिए थे। मैडम हमर बाप मरि गेल, हम छुट्टी दऽ दऽ दिअ हमरा। बाप मर गया? अरे सब बेहुदा कहीं का, तुमको कितना माँ कितना बाप है रे? सुनो, कुछ दिन पहले तो तुम बोला था ना कि मेरा माँ मर गया है, तो उसमें हम छुट्टी दिए थे। फिर कुछ दिन पहले बोला था कि मेरा पापा मर गया, उसमें भी छुट्टी दिए थे। हाँ। फिर तुम बोलो कि आज कौन सा मम्मी तुम्हारा मर गया जो तुम छुट्टी कर। हम मैडम जी ठीके कहै छी, एहिमे माय मरि गेल। अरे बेहुदा, तुमको कितना माँ कितना बाप है रे? मैडम मैडम हमरा किया मारै छियै, दबारै छियै अहाँ आँय? अरे तो तुम बार बार झूठ क्यों बोल रहे हो? बताओ कि आदमी को माँ बाप एक होता है, तुम्हारा कितना है जो तुम बार बार रोज का बहाना लगाते हो? मैडम जी हमरा अहाँ कैला मारै छी आँय? माय मरि जाइ है तऽ बाप बियाह कऽ लै है, आ बाप मरि जाइ है तऽ माय बियाह कऽ लै है। आँय? हमरा एहिमे कोन गलती है? हाँ। अरे चुप कर, चुप कर जा। ना। भाई, तुम मत लो, चुप कर। मैडम छुट्टी दऽ दिअ ना। हाँ चलो तो जाओ, आज ए? सबको छुट्टी हो गया, चलो। मैडम एगो काज करू ने, के पहिले छुट्टी दऽ दियौ आ हमरा से छुट्टी हो गया तुम्हारा, तुम लोग का, चलो जाओ। चलो। चलो छुट्टी भऽ गेलै, चल ना। की तऽ अरे बउआ, जाओ, छुट्टी हो गया, चलो जाओ। चलो फिर छुट्टी कल भऽ से गेलै, आना। चल ना। मैडम देख लियौ छुट्टी करे के बहाना हमरा सबके हैं। ए, बैठू ने, बैठू ने मैडम, बैठू ने। आप जाइए ना। ए, हमरा कहैके मतलब हमरा कनि एक घंटा बाद में छुट्टी देब ने, हम जे पढ़ाई पढ़ै लए एलहुँ से तऽ पढ़बे नहि करी अखन तक। ए, बैठू ने, आ बैठू, हम हमरा की कहै छै जे एक घंटा और पढ़ा अरे, ने दिअ। गए गए कि नहीं? दिमाग ज्यादा लगाने आते हैं। हमरा तऽ मोन सन थोड़े काल और बैठतौ मैडम। अरे चले जाइए ना। सुनू ने, ए, ए, कनि बैठू ने, हमरा कनि और पढ़ा ने दिअ कहती। अरे सबको छुट्टी दे दिया, अब तुमसे कौन सा पढ़ाई हम कराए? अरे सबको छुट्टी दे दिया, अब आपसे कौन सा पढ़ाई हम कराए? चले चले चले। सब देख लेलक। ऐ, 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 लोक सबके देख।